रे। आँख में मोतिया बिन भेल रहे छौ तकिर से कहीं आ चली से कहीं देख ना बिच चले। आई आई, अहाँ के कोई रति दिमाग नहीं हबा। चौरी में आके सुतल छियै आ देखी त हमर मोबाइल फूटि जेती त हम केना के बात करतियै नगरा नहीं त बहादुर के ओ नो, मोबाइल फूट जतु तैला टेंशन, आदमी मर जते तेरा नो टेंशन तोरा। तू कहला अभी रहे हमरा खोजे 20 बेर चुप कह देले तू हमरा न खोज पुछार कर, हम कहीं रहे छी, साँझ में खाए बेरी में घरे चल अबो। साँझो में कल आयब, ओइ से पहिने मरे जाओ ना तब नहीं आयब खोजे। गे, हम तो मरले छी, आब केते मरबे? तू बोल कैला आइले हमरा खोजे? हम ओहि के लागे एलियै, बिजली के हरदी रस हमें बुझलियै, आ ओहि के लागे हम समझा दै छी एमहर उमहर के काम नहीं करबै, एना तिरबी पूरा रुपैआ खर्चा से कह दै छी। या पागल, ये बिजली के बियाह पोठिया जोरे होइबे न करते, हमरा जानकारी है ना, तोरा कथी जानकारी होतो? हाय हरदी रस हमें बुझलियै, कार के दिन बियाह हो भ जते त खुश नहीं हो। हरदी रस बियाह तू हमरा न सीख, तो अपन काम कर, हमरा जीवन में की होते न होते सब हमर मालिक लिख के रख ले। आवो न पोठिया के हम एक एक बात कह दे, पोठिया हमर जिगरी दोस्त है, हमरा बारे में जरूर सोचते। तू देखिया ही पोठिया हमरा भेंट करके हमरा सुबह समाचार सुनते। हे दिने देखार में सपना नहीं देखू, पठिया के भौजी के नहीं नाम ही फ्रूटी, जाने नहीं छी केहन इंसान है, एकरा से बियाह करा के रहती त कराइए के रहती बुझलिए, आ त खुश होए के जरूरत नहीं है। गे हम तोरा गेलियो पूछे, गेलियो तोरा बोलाबे जे आके अटर पटर बजी छ तू हमरा ल हैं, हमर मैटर है तोरा ना हो जानकारी, हमर मैटर है कि बिजली जोरे हम केना बियाह करबै केना खुश रहबै से ना हो जानकारी, ना तो अटर पटर न बाज हमरा ल जा। हे बेसी प्रवचन पढ़ लेली बुझलिए, चलू यहाँ से, चली यहाँ से चप्पल नेंगरा नहीं तो नहीं गोरा कूद के तो अभी यहाँ बाहर में चल आओ आओ घिसियो फिर के ना चप्पल दार में कोर में करियो। तब देखबी तू चल चप्पल चप्पल के एकरा कहीं राबू बैठल था यमराज जी का पहुंच जाते। पूरा खर्चा जोड़े छी हम आ भैया ए भौजी कतऽ चलि गेलै दुनू गोरा? कोई नहीं घर में, घर खुलले है, काम के घर में रहे सब बूढ़े पर लागल रहे। अब कतऽ गेल छल दुनू कोई? ए कतौ जेबै नहि तब अहाँके कहि कऽ जाय पड़तै, अहाँके कहनाइ जरूरी है। कथी छी अहाँ घर के गार्जियन? ये भौजी एना कैला बजै छियै? कते बढ़िया तऽ पुछबे कैलक कतऽ गेल छलियै, अते किसके नहि बजियौ हमर भाई पर बुझलियै? रे भाई कतौ नहि गेल छलियै, उहे तोरा छोटकी भौजाइ ना हौ ओकरे लग गेल छली, कनी काम छलैया। आइ हो दिन तीन ठेका गेल, हल्दी रसम हाय, आइ कोन जरूरी पड़ि गेल से तू ओकरा घरे गेल छलह ग? नहि जा सकैया ओकर घरवाली हेता। ये कोनो विशेष छल ग तब ने गेल हो भाई, हमरा कहि देबै तऽ हम टोला में जाके ककरो कहि देबै से। रे ई सार बम बम न हो से हाँ झगड़ा लगा देने छलियो, उ सार हमर दोस्त नहीं दुश्मन है। आइ हो भैया कथी के झगड़ा लगा देलक? ई तऽ तोहर बचपन से लंगटिया आर छल, बचपन के दोस्त छल ग, ई कथी कह देलक से? रे कथी कहियो, तोर भाभी न हो छोटकी ओकरे बारे में कहै छली ती उ हमरा से प्रेम करी हब, पहिने उहो प्रेम करी हमहूँ प्रेम करी छी, अहाँ केना ओकरा से शादी करी छी, उहे बात सब कहने छलियै हमरा, तऽ हम भाभी के कहलियै तऽ भाभी लऽ गेल छल ओकरा घरे। देखऽ भैया भेल गेल में तू सब नहीं घिनाब बुझल, जब नहीं करऽ के छल शादी बियाह ने तऽ ये मना कऽ देत, कोनो भौजी के कथी नहीं जानकारी है आउ। ये अहाँ एना कला बजै छियै? कथी हमरा जानकारी से हमरा फंसबै छियै आँय? हे अहाँ अपन मुंह बंद कऽ के राखू, नागिन छी अहाँ नागिन, सबके डसबै, हमरा तऽ डसते छी आ भैयो के डसऽ चाहै छलियै रे। बुझलियै? आ डसि लेबे के लिए। रे भाई भेलो कथी तू कह तऽ हमरा पहिने सब बात पहिने चिकन से कह। हमरा कुछो नहीं भेलै, तो तू पहिने हमरा ई बताब कि बिजली भाभी तोरा कथी कहलक, बम बम से प्यार करै कि नहीं? बिजली कहलकै कि हम नहीं प्यार करै छी। से कह- हाँ। से कहलक ग? हाँ। अच्छा ठीक है, तऽ वएह बात सही भेलै कोनो बात। अहाँ जे हमरा कहै छलियै डसि लेलियै, हम अहाँके कहिया डसि लेलियै से एहन बात बजै छियै आँय? हे अहाँ मुँह बंद करू, चुपचाप रहू, एहिसँ ज्यादा नहि बाजू। भैया कथी कहै छियै? ई सार गंज पिया के बात नहीं सुनब बुझल, अकर जे बात सुनब तऽ तोहर घर बर्बाद भऽ जेतऽ बुझल, कुछो नहीं, कुछो मैटर नहीं, सब नॉर्मल है बुझल, तू खुशी खुशी एहि घर में शादी कर। होते ले आब तू कह देली तऽ नहीं कोनो बात, आब कोनो टेंशन नहीं, ले तऽ हम जाइ छी घर में। आ हमर बात एगो सुन लू, भरि बियाह गांजा भांग नहीं खाइ। गांजा। भैया के जिंदगी बर्बाद अहाँ के लिए। भैया के मुंह पर हम सबटा राज के बात नहीं कहै छी, ककरा दुख लगतै, कैलाकि सब कुछ शादी बियाह फिक्स भऽ गेलै। आब जे टूटतै तऽ ई घर परिवार के इज्जत पर पड़तै, बुझलियै? जब अहाँ सब बात बुझिते छियै तऽ अहाँ अपन मुंह बंद कऽ के रहबै तऽ नहि हैत, एना धधरा जकाँ धधाइ छी कैला ये? उनटे हमही धधाइ छियै, कोनो हम नहि जनै छियै, अहाँ नहि जनै छलियै गसे। बिजली प्रेम करै छलै बम बमसँ, बम बमो बिजलीसँ करै छलै, लेकिन बीचमे गेम खेलै छियै अहाँ आ ओकर मतारि खेललियै सब कुछ। हे दुनिया में कुमारे रहे नहीं त के केकरा से नहीं प्रेम करे, बियाह भ जेते त सब सही भ जेते। अहाँ एते नहीं बड़बड़ाओ, जाउ ई सामान और घर में धरू, कत कत लगायब अहाँ के था हैत। तैमे कोई गंज पिया भंग पिया के नहीं है दिमाग, सबसे बेसी दिमाग होए। हम आबै छी। गै। हमर घर से बहरा कतऽ जाइ छै मनी? टेलर पर जाइ छियै, ब्लाउज देने छियै ने सिए के लागी, उहे लावला। टेलर वाला से ब्लाउज? अच्छा ठीक छै, लेकिन एगो बात कहता, उ तऽ हमहूँ लाबि सकै छी ने, हम लाबि देब ब्लाउज तऽ नहि होतै? आइ गे माय, एगो बात कह तऽ, तोरा अखनी तक हमरा पर विश्वास नहीं हो? हम अपन नाप देने छियै तऽ हम नहि जेबै तऽ तू जेबही? आइ ओ जे लूज भऽ जेतै तऽ केना होतै? जाइ छै तऽ जो, देखै नहि छी दिन समय खराब है एखन, आ बढ़िआँ से जो, बढ़िआँ से अइहे, जल्दी जो। हाँ, दिन समय खराब है नहीं तऽ खाली हमरे लागी खराब है। ले जाइ छियै। नहीं गाम वाली नहीं, अइया तू बुद्धि लगा, एकरा पछाड़ी कर, ई घर से निकललै कैला। देखी सुतले है याय के पठिया। हाँ बा। सुतले रहबै तो कथी करी आब हम? देखी कही कथी करबै, कते काम है पड़ल, आ कही कथी करबै, अहाँके था नहीं है कथी करबै से। हे भौजी, ये सब काम तऽ अहाँ सब करिते छी, तऽ हम आब कथी करी से कहू तऽ। आ ओ हरदी रसम तऽ हरदी रसम के ओरियान अहाँ सब करू ने, हम कथी करऽ जइबै ओहिमे? ये हमहूँ बुझै छै मौगी मेहर वाला काम हम करबै, आ भोज भात दिया कथी करबै? मिस्त्री से बात केलियै या कि सुतले रहबै? ये भाभी, ये मिस्त्री के हम फोन कऽ देने छी, उ कहलकै अबै छियै। आ ओहि काकी के दूरा पर सब कुछ तऽ धऽ देने छियै, आँय बर्तन उर्तन तक उतारि पुतारि देने छी, गैसो सब धऽ देने छियै, आब उ अयतै तऽ अपने बनेतै ने। कहली ग, अहाँ दोसो के नाता देबै बम बम के राति में? नहि, उ सार कमीना के हम नाता देब? नहि देबै हम। अच्छा ठीक है, जाउ, उ काकी नहीं है टोल पर, हाँ। ओकरा कहि देबै साँझ में आबै के लागी। हाँ तऽ लू तऽ हम जाइ छी। हाँ जाउ, कनी गंज पियो के देख लेबै कतऽ है, नहीं है तखन से आयल अंगना। बाबू कते काम है, हमरा पहिले काम और करऽ दे सब बैठबै। भौजी, ये दुलारी भौजी, बम बम। है के छियै? घरे में से बजै छी, बहराउ ने भौजी। जाय जाय रजित बुआ, जाओ ना बैठो ना। नहीं बैठा अभी, हमरा बड़ जरूरी में छियै। कोन काम से लिया? कहली भौजी, भोज वाला बड़का करा अहाँ के घरे है? यही बौआ, कराही तऽ छलै हमरे घर ने दिन भंडारा के लीता, आ 5G काका एलै ने तू लऽ गेलै, एकरे पोता के बियाह है। देखियौ ने भौजी, करा के लागी हम बौआल फिरै छी बड़ी खान से, ओकरे अछि तऽ कहियो ओकरा ये, ओकरा ये गेली तऽ कहलक ओकरा ये, अहाँ बियाह कहै छलियै ओकरा घरे, ताहि दुआरे हम एली गऽ। हमरा घरे रहती तऽ हम दीदी नहि, जाके देखियौ ने वही काका घरे होतै, वही दिन तऽ लऽ गेलै। कहली भौजी, आ बम बम भैया कतऽ गेल? देखियौ ने बौआ, वन में छलै सुतल, लेलियै पकड़ के, कहले खिया पिया देबै, घर में सुता देबै, हम चुपे चापे गल जेबै, आ फिर से कोर फुटा भागि गेलै कतऽ दून। कते एकरा पीछा बुआइ जाउ, आ सुनल के ने बिजली के हड्डी रसमे आरो उ पागल जखा करी, एको राति घर द्वार में नहीं रही है, खाली बहरे भगत रही है। आब एकरा पगलाइयो के कोनो फायदा नहीं भौजी। देखियौ ने, हम एहि टोला से एहि टोला चलि एलियै तैयो नहि कड़ा भेटलै गे। कथी कहै छी? अच्छा लू तऽ लू, हम अभी जाइ छी, किया जाय पड़तै भौजी, लू हम जाइ छी। देखियौ ने बौआ, हमरो कहलकै उनका गाम वाली काकी है ने, से कहलकै साँझ ने आबेला, साँझ तऽ भइए गेलै, अब हम तैयारी उयारी होबे आ जबे हड्डी होते रसम। होते, लू तऽ जाइ छी भौजी। ठीक है, जा, हम जाइ छी तैयारी। हमरा जेना बुझाइ है हमर कोई पीछा कऽ रहल है आ ताकै छी तऽ छेबे नहि केलै केओ। हमर भ्रम होतै। बिजली, बिजली सुनू ने, बिजली सुनू ने, कहाँ जाइ छी? हमरा अहाँसँ बात करैके है बिजली। कतऽ हमर भौजी नहीं जानत होते कि बिजली के आ बम बम के दुनू के चक्कर चलिए तो ये जबरदस्ती ओकरा जोरे बियाह करबिए। आइ खाली घरे जाय दे ना, हमर जिंदगी बर्बाद करे में लागल है ने। घरे जाय दे तब एकरा देखबै छियै। भाभी कतऽ गेल छली ओन्नी? गेल छलियै चौरी बौआ खेत देखऽ के लागी। कहू ने की भेल? अरे भौजी अहाँ उदास बुझाइ छी, अभी तो टेंशन लैते छी बम बम के की? नहीं नहीं एहन कोनो बात नहीं है। देखियो भौजी अते दिन से अहाँके दिन ठेकायल छल ग, आब हल्दी रसम चलि एलै आइ, आब अहाँ हमरा घरके इज्जत बनबऽवला छियै। आ बम बम कोनो बातके अहाँके टेंशन दै हए, प्रेशर दै हए तऽ हमरा कहू, सारके हम बुटिया देबै ओकरा। नहीं बौआ, बम बम हमरा परछाइयोमे नहि आबै है। जहियासँ ओकरा समझा बुझा देलियै नहि तहियासँ हमरा कोनो चीजके प्रेशर नहि दै है। अच्छा ठीक है भौजी, नहीं कोनो बात, बढ़िया बात कहलियै अहाँ, नहीं परछाईमे चलै तऽ। एगो बात पहिनहिते हम अहाँके चेता दै छी, ई जे हमर भौजी है ने जेठके, ओकरासँ बेसी मेधा मिलान कऽ के नहि राखब घरे जायब तऽ, ओ एक नम्बरके शैतान है, शैतान हरामी मौगी है उ। कैले एहन बात बाजै छै दीदीके बारेमे? किछो भेल ग से? हमरा ओ कथी करत भौजी, हमरा कोनो बियाह शादी भेल है से? ओ एहन आदमी है कि साइयो बहूमे झगड़ा लगा दै है, बुझलियै? ताहि दुआरे हम सोचली कि ई बात सब अहाँके कहि दै छी ने तऽ दिमागमे रहत, नीक रहत। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, लून तऽ हम जाइ छी। अच्छा बियाह शादीके सब कुछ तैयारी भऽ गेल भौजी? नहि हाँ करे है माई तैयारी। अच्छा ठीक है, बढ़िया से रहब भौजी, कोनो चीजके टेंशन नहीं लाब अहाँ, बुझलियै? होते होते जाओ। भौजी, भौजी ए घर में बैठ गेलिए, हल्ला करती तो सुनी नहीं। कथी भेलियै? कथी भेल? ये कथी नहीं भेलै। एगो बात कहू तऽ अहाँ सब हमरा से झूठ केना बजै छियै? कोन झूठ ये? कथी के झूठ? कला गया बताल जका हम करै छी कि नरजितवा के सीख लेली? हम ही अगिया बताल जका करै छियै। आय अहाँ सब तऽ हमर जिंदगी बर्बाद करऽ में लागल छियै। केना कह हम अहाँ के जिंदगी बर्बाद करै छियै? भेल कथी? कला के गोल गोल घूमै छियै? जे कहे के से डायरेक्ट के कहू ना। हम तऽ डायरेक्टे आप कहब। आइए बम बम आ बिजली जे प्यार करिए को आपस में तऽ अहाँ केना ओकरा जोरे बियाह करबै छी से कहू तऽ, झूठ बोल के। आय गे माय, गे माय, केना बुझि गेलै कोरि फुट्टा, आब बियाहो ने करतै, केना करू, कोन लाथ लगाउ? कोनो लाथ हम लगाइए लेब, रुक। हे भगवान, तब कहे बाहर खटे है तकरा दिमाग नहीं हुई है। अहाँ बुद्धू के बुद्धिए रह गेलिए। ये ई अहाँके बिगाड़े ला चाहे है से ओकरा साथ में शादी नहीं हेतै तऽ हम कर लेब। आ कते सुंदर है बिजली देखे में, ताहि दुआरे न करे ई पटिया तऽ कुछो नहीं बुझे है। आये उनटे हम ही कुछो नहीं बुझी छियै, बचपन के दोस्त है, एक आपस में खेलने कूदने छियै। उ हमरा से कहियो नहीं झूठ बजिए, अहाँ झूठ बजी छियै हमरा से, बुझलियै? केहन बात बजै छियै ये? हम कला झूठ बाजब? कहू अपन दियोर के अपने भऽ जाय फंसौतै, अहाँके विश्वास होइए से हम एना करबै? आँय ए हम ओते बात नहीं बुझी छी, अहाँ हमरा जोरे चलू, हम बिजली से पूछबै कि अहाँ प्रेम करै छी कि नहीं बम बम से, आ उ जे हाँ कहि देलक ने तऽ ई शादी बियाह नहीं होय वाला है, बुझलियै? हम कला ने जायब, कोनो हम बुझै छी से दुनू प्रेम करे आ करबो न करतै बिजली कला, बिजली एना बानर जने प्रेम करतै। हम कनि पानि पियै छी तब जायब। ओते जल्दी पिकाब, हम ताले रुकल छियै यार। फंसा के राखे वाला काम करै छलै ई सब। के माय, के माय, केना बुझि गेलै लकवा वाला नंबर एकर, कोन नंबर? हे भगवान। हेलो गे माय, तकरो ते दिमाग नहीं हो तोरा और के? गै माय कथी भेलै ई बात तू छोड़ न पहिले जे चीज के हमरा डर छलै ने वएह चीज तोरा और देखा देली गै बम बम कहि देलकै पोठिया के से हम प्रेम करै छियै बिजली साथ में आ बिजलियो हमरा से करे है हाँ ताहि दुआरे कहै छियै ओकरा सिखा पढ़ा के राख हाइलसिन हम और अबै छियौ पोठिया के हम जेबै बिजली से पूछै लए अंगना में ठाढ़ भेलै कथी कथी करऽ लगलै हम कहलियै पानि पियै छी ले राख हम आबै छियौ ठीक छै बिजली या बिजली जल्दी आ एतऽ कथी भेलो कथी भेलै कि कथी नहि भेलै से पूछ कथी भेलो कह न कैला ते पिताल छ तोरा कहै छलियौ कहै छलियौ कि चोरबा कुछ नहीं कुछ करतै सेहे भेलै मेहमान के ई कहि देलकै तोरा दिया सब चीज जब हम लव करै छी लव उ अबै है उ अबै है एहि दूरा पर ये के अबै है अपना दूरा पर कहबी फरिछा के त न हम बुझबै कि झूठे पिताल छ दूरे पर नहीं अंगना में अबै अंगना में मेहमान अबै है ये यहाँ के एको रत्ती दिमाग नहीं हेबा गोड़ काट लेली ने वैसे बना गर्दन काट लीती मरे तो जाती नहीं वैसे ने टेंशनो तो उतर जाती नहीं हमर दिमाग से आय ठीके बात कहै छी भौजी सबके लागे हमही छी टेंशन बनल अहाँ के हजार बेटी समझा दै छी कि उ कहियो नहीं होय वाला हबा अहाँ के तऽ केना केना पीछा रहै छी पड़ल कहियो हाथ कटै छी तऽ कहियो गोड़ कटै छी ओहिमे दवाई भी ओहिमे ढोआ नहीं लगी हमर आय अहाँ कला न बात बुझै छी अहाँ न जनै छी ओकरा बगैर हमरा न मन लगैए कहीं ओकरा बगैर न जी सकै छी आ एते जे अहाँके टेंशन होइए ने भौजी ले ले आउ कोनो जहर आ दवाई खिया दू खा के मरि जायब न अहूँके टेंशन रहत आ न हमरो तकलीफ होइत आई आई खाली बिजली बिजली घोसै छी कथे का में रसगुल्ला लागल है आई हम तऽ कहलियै ओकर याद भुला जेतै से हमरा बहिन के बेइज्जती कऽ के बेगला देलक कोर फुट्टा नहि तऽ क्यों ने बियाह भने रहती एहने अहाँके बहिन हमरा न रहे पसंद जब ओ पसंदे न रहे तऽ ओकरा से बियाह कऽ के फोटो सजेती ओकर घर में 20 बेरी कहै छै न बोलू भरि दिन बैठ के हमरा लग रहिए टेंशन दे अकेले छोड़ दू ना हमरा जाओ ना यहाँ से रे कोर फुट्टा तोरा लग कोनो परी या तो आसमान से उतर के जो ना कुंभ मेला में मोनालिसा से बियाह कर ली है कोर फुट्टा नहीं तन दिमाग दिन रात खाली टेंशन दैत रही हबा हमरा न चाही कोनो परी हमर बिजली हमरा लागी परी है बुझलिए आ हमरा कहि दै छी फालतू बात न बाजब हमरा लग। देखै छी कोर फुट्टा आ बिजली के नाम ललही ने तऽ बैठा देबो कोर फुट्टा ने सब दिन एहने के एहने रहि गेल आरो गोड़ तोड़ देबो वएह बात तऽ कहलिअ कि हल्दी रसम है तऽ अहाँके पहिले नहि कहने छली देखी तऽ हँ कम से कम हमरा पछाड़ीमे जे पर्दा होइ है सेहो तऽ लगा देब नहि तऽ कखनो आइए होइ के यहाँके जेना मालूमे नहि है टेंट वाला छा कि फेंट वाला देखी ना हे होते होते कोनो बात नहीं ठीक है बिजली गे बिजली जाता या बेटी देखी तब कथी भेलो कहलियो बेटी गे कार तऽ छपा गेल है तऽ अपना साथी सबके कहलियै नहि आइ हल्दी रसम है से बात नहीं केली हम अपना साथी सबके इनवाइट आइ गे तोरा साथी सबके जे बियाह शादी होइ है हल्दी रसम होइ है तऽ कुदै कुदै कऽ जाइत रहै छै आ तोरा होइ हौ तऽ केला नहि कहलियै केला नहि कही ये माय हमरा केकरो से मतलब नहीं है झूठे के कैले हल्दी रसम मनाबऽ चाहै छी पैसा खर्चा करऽ चाहै छी हे हमरा दिमाग नहि खराब कर बुझली सबके होइ है तऽ तोरा केला नहि होतै हमरा नहि है सिहनता हैं तोरा सेहनता हो न माय तऽ तू कऽ ले हमरा नहीं परेशान कर आइ के एहिमे परेशान होय के कोन बात है सबके घरे घरे ई नया फैशन आयल है हल्दी रसम सब करे है आई खुशी वाला बात है यारो केला नहीं करबे गे माय फैशन चलल रह आ चाहे मॉडर्न जमाना आयल रहो हमरा ओहिसे कोनो मतलब नहीं है बुझली तोरा जे करे के हो से कर लेकिन हमरा नहीं परेशान कर बुझली कि नहीं हे नहीं जे कहबी तऽ अपने से कहि अबै छियै जेकरा आबऽ के होतै अयतै नहीं अयतै तऽ हम अपने दुनू माइझ कऽ लेब हैं भाभी ये घरे नहीं छियै हाँ ये बौआ ये लिहे बड़ झोल मकरा छले लागल झोल झाड़ू मकरा झाड़ै छलै छै। कथी करै छली घर में उहे सब साफ करै छलियै हाँ कथी भेल दऽ एलियै नाता नाता तऽ सब तर दे एलियै लेकिन फोन कऽ के अहाँ अपन बहिनो सबके कहि देबै आबऽ के लाग आइए बौआ इएह बात आर ले हम बजैत रहै छियै तऽ अहाँ कथी कहैत रहै छियै भौजी बड़ बजै छियै अहाँ दूल्हा भऽ कऽ सगरैत नाता दै लए गेलियै आ ओ जैतै तऽ नहि होइतै ओकरा देख लेतै मौगी छौरी आर आँय आइए भौजी ओ एनर्जी तऽ अभी तक ली नहि एलियै ताले हम ओहि टोला में नाता दऽ के एलियै अपनो टोला में नाता दऽ देलियै आ ई छोड़ा कतऽ गेलै नहि गेलै अभी तक ली घरे नहि एलियै ये बौआ अहाँ एनर्जीक बारे में नहि बुझै छियै कोनो गाछी में जाकऽ गांजा ठोकैत हेतै हाँ, गांजा के नाम केला कहै छी कहियो ना अफीम पियैत होतै बुझलियै अगिले भी कहि के हरदम आगे लगाबऽ हाँ हम आगि नहि सै छी अहाँके नीक बात कहै छी तऽ अहाँ चुपू न हम बात करिते छी ने तऽ कैला चिचियाइ लगलियै हाँ ये बौआ हम चिचियाइ छी अहाँके भाय नहि चिचियाइया नीक बोली बजैया चुप अहाँ हाय रे दिमाग नाम के चीज हो कि नहीं से कहते भौजी जोरे एना बजी है भौजी तो सही बात तो कहियो कतऽ गेल छले तू हाँ आब हमरो बुझाइ है भौजी तोरो कान भरि देलक हम घर में सुतल छली कि हम गेल छली टेंट वाला से बात करे के लागी देखी ना चोर बजे जोर से कान जेकर फूटे टेंट वाला लग गेल छले त हमरा मोबाइल में कला टेंट वाला फोन केने छले देखी एनर्जी भौजी खराब बात नहीं कहियो बढ़िए बात कहियो बुझलिए आ भौजी से तू मुँह केला लगबी छी से कहता रे अपना दुनू कैसे बड़का है ना केनो तो माई जाके रे ने आ माई से तू मुँह लगेबी ओ भैया हमरा कोनो शौक नहीं लागल है कि भौजी जने हम झगड़ा करी चाहे लड़ाई करी भौजी जरल बोली बोल दे है ना तो हमरा पीत लहट जाय हब हाँ ये बौआ आब हम जरल बोली बजबै नाइन दस पोसि पालि कऽ एतेटा बना देली ने तब जे मीठ बोली बजै तकरा लग जाउ भौजाई के नाम जस कैले रहतै हे भौजिया गोर लागि के कहै छी उ छोट है ओकरा दिमाग नहीं ओकरा बोली पर नहीं कूदू बुझलियै छोड़ू ओकर बात दिमाग नहीं है चश्मा लिया के अहाँ कथी बुझबै ये एकरा बारे में हे, देखियौ देखली पिता के छोरा भागि गेलै हमरा कथी भऽ जेतै पिता गेलै तऽ तें दोसर काम नहीं कर दे तब नहीं करतै तऽ हम अपने कर लेबै देखियौ भौजी एना झगड़ा लड़ाई नहीं करू घर में शुभ शुभ पहिने बियाह कर लू तब जे होती ने से करब होतै बौआ हम अहाँके बड्ड मानै छी बेटो सब बढ़ि कऽ ताहि दुआरे हम मुँह बंद करने छी नहि तऽ आइ तऽ हम ओकरा शान्त करि दैतियै होते खाना खैलिए नहि खेने छियै कहलियै पोठियो होतै तऽ खेबै चलू ने काढ़ै छी खाइ छी होते लू तऽ हम कल पर जाइ छी जल्दी कारू खाना होतै हाँ ये बोलू ना सुनै छी टेंशन नहीं होते तो कथी होते आय एगो मनुष्य के छोड़ के गेल छियै गोर काटि लेनी पूरा ओहि छौड़ी के चक्कर में हे अब हमरा बुते बर्दाश्त नहीं होत बुझलियै ओहि पागल के सम्हारे सम्हारैत नहीं हम एक दिन अपने पागल भऽ जायब चुपचाप घरे आउ से कहि दै छी हम हेँ हाँ ये सेहो गाम वाली काकी घरे अनाइ जनाइ छलियै सब बंद भऽ गेलै कोर फुट्टा के चक्कर में हे हमरा बुते नहीं सम्हारती बुझली अपने फोन कऽ के समझै अपना भाई के एना चलि आउ घरे हैं दोस्त अकेले ये बैठल है आ टेंशन में बुझाए रुक देखा पूछ देता दोस्त हम दोस्त ए पोठिया दोस्त केना की है यौ दोस्त अपन तऽ ठीके लेकिन अहाँ टेंशन में बुझाइ छियै अकेले ये कथी करै छी यौ ना कहाँ छी टेंशन में घरे न मन लगै छै की ताहि पर चौरी में आके बैठ गेल छी दोस्त अहाँ हमरा से कुछो नहीं छुपाओ बुझलियै यौ अहाँ हम तऽ बचपने के दोस्त छियै यौ अहाँके कथी होयब ने से अहाँके आँखे कहि रहल अब कहू ने कथी भेल छोड़ू न दोस्त ई बात सब कोनो दोसर बात बतियाउ न तऽ अहूँ रहै छी आरो दोस्त आयौ टांग में कथी भेला टांग टूटि गेला नहि दोस्त ई कनिका कटा गेल हे दोस्त केना हाथ चलैत रहै छी केना अहाँके कटा गेल से कहू तऽ आ कटा गेल तऽ हमरा कह के चाही ने यार छोड़ू अहाँके शादी बियाह के केना भेल दोस्त शादी बियाह तऽ होबे करतै हम अहाँके खोजी छलियै अहाँके घरू जायवला छलियै कहलियै हरदी रसम होयवला है अहाँ आबि साँझमे आबि दोस्त जैते लेकिन गोर कटा गेल ताहि लेल हमरा माफ करू हम अहाँके शादीमे न पहुँच सकब दोस्त अहाँके गोर कटायल हवा तऽ हमरा बियाहमे नहि एबै यार ये दोस्ती ये यारी आँय कहू तऽ पहिने अब दोस्त अहाँ जे समझू लेकिन हम अहाँके शादीमे न पहुँच सकै छी केना नहि एबै दोस्त अहाँके हमर क्रिया दोस्त अहाँके आबही पड़त बुझलियै अहाँ बाते न बुझै छी सीधे क्रिया खिया दै छी अहाँ असली बात अहाँ बुझै छी की है कथी असली बात हम कुछो नहि बुझै छी क्रिया खिया देली ने ताहि पर कहबो करै छी अहाँके कहू ने कथी भेल अहाँके हमरा अहाँ से कोई तकलीफ ना है हाँ हम बिजली से बहुते प्रेम करै छी पोठिया। बिजली से प्रेम करै छी अहाँ? हाँ। आइयो दोस्त, अहाँ ई की बात बोलि रहल छियै से कहू तऽ। यौ बिजली से हमर शादी होय वाला है, एहन बात नहीं बोलू। हाँ दोस्त, ई बात एकदम साँच है। हम बिजली से बहुते प्रेम करै छी, ओकरा बगैर न रहि सकै छी। आ बिजलियो हमरा से बहुते प्रेम करै छी कि, लेकिन ई बीच में दरार ओकर मतारी है जे हमरा दुनू के मिले देवे न चाहे छी, ताहि पर बिजली के बियाह अहाँ जोड़े हबो फिक्स कर देले। सही दोस्त, बिजली अहाँ से प्रेम करी है, वो अहाँ से शादी करऽ चाहे हबा। हाँ दोस्त, बिजलियो हमरा से बहुते प्रेम करै छै आ हमहूँ बिजली से बहुते प्रेम करै छी, लेकिन बीच में ओकर माय है न से मिले देवे न चाहे छै हमरा दुनू के, इहे समस्या है। दोस्त, हम दोस्ती के कसम खा के कहै छियै यो खुशी खुशी से हम अहाँके बिजली जोड़े बियाह करा देब, आप टेंशन नहीं लू। लेकिन एगो बात कहू तो दोस्त, ई बात जे अहाँके छल तऽ हमरा कैला नहीं कहली, अहाँ मनमे कैला छुपा के रखने छलियै से कहू तऽ। दोस्त, एहि लेल रहली मन में छुपा के रखले, हम कहली कहीं अहाँके कहब हो सके तकलीफ लागि जाए, हो सके हमर दोस्ती कहीं दुश्मनी में न बदलि जाए, ताहिके लेल हम अहाँसँ रहली छुपा के रखले। लेकिन दोस्त, बिजली जे अहाँ से प्यार नहीं करित होय आ ई बात जे झूठ निकलल है तो ई दोस्ती ने दुश्मनी में बदल जाए। नहीं दोस्त, ई बात झूठ नहीं है, बिजलियो हमरा से बहुते प्रेम करै छै। कहू तऽ अहाँ हमर दोस्त छी, अहाँसँ झूठ बाजब हम? ठीक है दोस्त, अहाँ टेंशन नहीं लू, पहिने हमरा घरे जाय दू, अहाँ चलू ना हो। जाउ अहाँ, हम अबै छी कनिका देरमे। होतै दोस्त, लू। हमरा बुझाइ एकरा बेकार ला कहि देली, कहीं दुख न लागि जाए, आ दुख लागिओ सके न एकरो घर वाली होइवला। हे भगवान। आए काकी, आइ बहुतो प्रेम से छी बैठल, कोनो काम उम होबा की? हे कनिया, टोला सबमे गाँव सबमे कह गेल छलियै बिजली के आइ हल्दी रसम है। ए आइए हल्दी रसम हवा? हाँ, आ कहलियो गा। हाँ। तुहू अइहा। यही काकी, हम केना कहियाओ, अहीं तऽ मना तऽ कऽ देने छी कि हमरा घर द्वार ने नहीं जइहा। हे कन्या, से बात नहीं है, माना कइने रहियो उ कुरहीबा के चलते, बम बम के चलते, बुझला? आब सब बात फिक्स भऽ गेलै, फाइनल भऽ गेलै, तऽ तू अइबा नहीं, हम तोरा घरे नहीं जाइ छियै, कोनो काम होई तऽ। अच्छा ठीक ही काकी, अहाँ अपने से अइले कह ने तऽ हम चलि आयब। एगो बात यारो कन्या, ओहि कुर फुट्टा के मालूम नहीं होइके चाही, बुझला? आ ओकरा चलते में जे भंग भेल नहीं तऽ सबटा खर्चा ओकरा से चुकरा लेब हैं। आ सुन न, तऽ अपना बहिन के लेने अइहा। यही काकी, हमर बहिन रहतै तब ने अयतै। आ कथी कहै छियै काकी, अहाँ सब कहली तऽ हम समझबिते तऽ बुझबिते छियै, आब उ पागल भऽ गेलै तऽ हम कथी करियै? यही काकी, अहाँ टेंशन नहि लू, कोइ दिन बिजली के बियाह रहतै ने तऽ ओहि पगलवा के हम बान्हि के रखने रहबै, घर से बाहर तऽ निकले देबै हैये लानी ओहि दिन। हाँ कनिया, मान लियो तोरा दिमाग के एहने कऽ के रखिह, नहीं तऽ उ भंग कऽ देतै। आ तोहर बहिन चलि गेल से? चलि गेलै, इहे कोट फुट्टा बेजती बात कऽ के बेगला देलकै हमरा बहिन के। पागल छा, दिमाग नहीं छो, जबरदस्ती मंदिर में बियाह करा दित हो हैं? आये काकी, कथी 2 साल के बच्चा से हम बियाह करा देबै? एकर मने नहीं छलै बियाह करे के, तऽ हम कथी करियै? काल्हि के दिन हमरा बहिन के दुख तकलीफ देतै तऽ हमरा देखल जतियै केटा घर में, कहू तऽ अहीं। अच्छा ठीक छै, कोनो बात नहीं, अइबे करिया। अच्छा ठीक है काकी, जाउ ना, अहाँ कहै छी तऽ अइबे करबै। गे माय गे माय, हमरा तऽ डरो लगी, कहूँ बियाह दिन उ पगला हवा कोनो नौटंकी कऽ देतै। तू गाँव वाली केहन नौटंकिया है, पूरा खर्चा तऽ हमरे से जोड़बा लेतै, हम एते कतऽ से देबै? कहाँ होय, घर से तऽ एको बेर निकलबो न करै छै। ई कुरहीबा हमरा दूरा पर कैला नंगर कटा कुत्ता जी का हुल बुल हुल करैयो रे, पता आता आइ रे, ई कुत्ता जी का कैला हुल बुल हुल बुल करै छै? कथी हो गेल, यहाँ घुमि न सकै छै? घुमि सकै छै? बाप के दुहाई रहो हैं, बाप के लगल हुई दुहाई जबै छै। ज्यादा ना बात, तोरा बाप के हो, तोरा बाप के हुई रोड। अच्छा, हमरा बाप के नहीं रे चढ़ावा। कह दे तू हाथ न उठाइए। हाथ नहीं उठैबो, उनटे गलती करै छै आ उनटे बोलू हाथ। तोरा कपार हमनी तोड़ देली। बात न बुझी। हमरा दिमाग खराब करै छै। अरे की? कथी कहि दै छी, कथी कहि दै छी रे, कथी कहि दै छी रे? कोढ़ीबा तोना छिटा तोरा हम हमरा दूरा पड़े तोरा कोढ़ीबा तोरा तोरा कह आब दाइ बदियौ। छोड़ लगे बुढ़िया के जब मर के निकल छोड़ लगे। मोड़ देबो कोढ़ीबा, हमरा पछाड़ी पड़ल छै होल के बोल के तोरा या छातिए निकर करा देलु तो। दबाओ ओ लोग सब बताओ मार डालो को ओ मार डालो की मौगी बताओ हां बताओ ओ बताओ मार डालो की मौगी हो बताओ बताओ। दिमाग नहीं काम करी हो। तोरा दिमाग खाओ जे हमरा धक्का मार लेगा देखी तो गोड़ में मोच पड़ गेल। आ गे ओकरा बोला के काहे तू ओकरा मारे छी गा? हम कैला बोलाबियै चढ़वा के हैं? जब एकरा मना क देने छियै, मना क देने छियै तऽ कैला हमरा दूरा पर हुलकी बुलकी मारबियै कैला? अहीं एगो बात कहू तऽ हम यहाँ रहलियै घूमे तऽ ई हमरा पीटतै। अहीं जे पागल, अहाँके एक बेर हम समझा देने छी जे हमरा दूरा दरवाजा पर नहि भटकू तऽ कैले झूठे के चलि आबै छी? मार खाय के लाग नीक लागैया अहाँके? जाउ अहाँ अपना अंगना। एकरा कम लगलै वा आइ दिन से जे अइतौ नहि तऽ एकरा सीधा दबिया लऽ कऽ काटि देबै हम, से बुझि रखिए। जो ने काटि दिअ, एहि गाँव में तू असगरे राज करिय। हैं, मार लिया या ओकरा आ दर्द होय हौ तोरा। तोरा तऽ नीको बात कहै छौ ने तऽ ओहिने तऽ तोरा दिक लागि जाइ हो। बीच में चलि अयले ह नहीं तऽ कोढ़ीबा के जाय छाती के होर यार तोड़ देती हम। हैं की जाने गेलिए माय के दिमाग पर भूते रहे छै चौबीसों घंटा सवार भेल, कुछो नहीं समझे कुछो नहीं बुझे है, जे मन आबे से करऽ लगे है। वो है ते ने हमर मुंह देखे के लागी पागल होइत रहे है, कैला आबे है झूठे के मार खाए लागी। आइयो गुलाबो, अहाँ तऽ बहुत दिन के बाद भेटली। अहाँ अपना दीदी घरे एनाइ बंद कऽ देने छलियै से? यौ पत्रिका, हम तऽ अबिते रहै छी बीच बीच में, लेकिन हम अबी रहै छी तऽ अहाँ नहि रहै छी तऽ भेंट केना होतै दुनू कोइ के? अच्छा छोड़ू ई बात सब, भेंटो भेलै ने तऽ बहुत नीक टाइम में भेंट भेल अपना सबके। आइयो पत्रिका, एहन कोन खास बात हवै ये? खास बात तऽ है एगो गुलाबो, हमरा पठिया भैया के शादी होय वाला है। ए अच्छा, ई बात तऽ हमरा मालूम है कि अहाँ भैया के शादी होय से। हाँ से बात अहाँ बुझते छियै, बियाह है ने ताहि दुआरे अहाँके हम फोन कऽ के बोलेली गऽ, आ कार्ड आर छपेतै ने तऽ हम कार्डो भेजवा देब। आइयो पत्रिका, चौरी में जेना बोलेलियै बतियाइ छी, घरे आके बात करती दुनू के तऽ कते बढ़िया लगितै। अपना सबके घर कते दूर है से अहाँके नहि मालूम है, ताहि दुआरे फोने कऽ के बोला लेली गऽ, अयली गऽ तऽ गपो कऽ लेली। अब हम कोनो दिक्कत भेल गऽ से? नहि नहि, कोनो दिक्कत नहि भेलै, घरे अयती तऽ दीदियो सबसँ भेंट बात कऽ लेती। अच्छा ठीक है गुलाबो, घरे तऽ एबे करब, आ कहली गऽ बियाह में अबै ला नहि बिसरब। अहाँ टेंशन केना लै छी, हम तऽ अयबे करब। अभी पड़त जेना ने तेना अहाँके। हाँ ये आयब। कथी कहलियै, बियाह में लहंगा लेलियै कि साड़ी? लहंगे लऽ लेलियै। भौजी, अहाँ कपड़ा दोकानमे कैला तऽ उदास छलियै गऽ? हम सब बात बुझै छी, जे बात बीत गेलै ओहि बातके बारेमे कैला सोचै छी अहाँ एते? बौआ, हम नहि सोचैत रहै छियै, लेकिन कथी करू, बमबमके याद सताबैत रहैए। देखियौ भौजी, आब सोचिके कोन फायदा एकरा बारेमे? आँय, आब अहाँ पोठिया भैयाके बारेमे सोचू, अपना फैमिलीके बारेमे सोचू।